रे भक्तोना रे माय बाप खाय ला नहि दै छौ मुँह किया सुतनी जेना लगै छै रे। अरे भाई हे भगवान रस्तो पेड़ा लोग सब हमरा धू धू करबै छ तू हैं केना के तोरा जन्म देलिया ने भगवान गलती भऽ गेल। हे भगवान तू केना के हमरा जन्म देला हमरे हरदम माछ मांस खाय के मन रहैया या आटा के जी तो है देने छ न हरदम हमरा माछ मांस खाय के मन होइत रहैया। की करिए कुछ नहीं बुराइ छै हैं की कयल जाय समझ में नहीं आबै छै भगवान। अरे भाई भोला बाबा तो हमरा लगे में छै। हे भोला बाबा सूर्य भगवान सुनते कि नहीं सुनते तू तो सबसे पहले हमरा सुनबा। हे भोला बाबा हमर कष्ट तू तो जानते छ बाप my से पैसा मांगे छियै तो पैसा नहीं दै छै चारि आना खाय ला हमरा आ जी एते टाका छै हरदम माछ मांस खाय के मन छै। भोला बाबा कुछो समझ में नहीं आबै छै my से पैसा मांगे छियै my घर से भगा दैया की करबै तू है कह आब। आइडिया हे भोला बाबा तू तो तुरंत समस्या के समाधान दूर कर देलह। आ हमर बगल में जे एगो करिया ढोरा छै उ तो हरदम माछ मांस बनबै छै ओह ओकरे माछ मांस खा के आब हमर मन तृप्त भऽ जेतै खुश भऽ जेतै। भगवान जय हो तू तो जय जय कह देलह आब। आह जय हो। मैं गए। अरे की छै रे? माछ आने लियो। कथी? माछ। अरे माछ आन के लिया आइ रवि छी से तोरा सुधाइ नहि छौ भाग जो हियाँ से। भाग तोरा सब दिन पाबै नहि रहै छै जो हम अपने बना लेबै। एला आंगा त काहे तोरा मुसरवा ढंगरवा लगा जे माछ मारले घुरे बालिए खता गई आइन गाड़ी सक्का से चार। आब तो बुझाइ छै मैच चलि गेलै आब जाइ छियै हम अपने साड़ी वाला घर में बना के खा लेबै। आर माछ तऽ लऽ आनलियै आ बनबऽ तऽ पड़त हमरे। आब हँसुआ कतऽ छै थारी कतऽ छै लोहिया कतऽ छै। अच्छा हम आनै छियै लोहिये थारी थारियो मिलिए गेलै आब बनेबै ने आरो उपाय तऽ भाकुर माछ छै एकरा बनेबै केना सिंहियो ममरी छै आरो उपाय काटि लेलकै। आब my तऽ चलि गेलै आब तऽ बना लै छियै चुपे चाप नहि तऽ अयतै तऽ हमरा डंगबऽ लागतै। पहिले और कऽ लै छियै आ भऽ गेलै और। अरे मरुआ रोटी खाएंगे कन्या के गुण हम गाएंगे मरुआ रोटी माछ रोटी खाएंगे कन्या के गुण गाएंगे। आरो भाई कन्या तो छै ने फिर कन्या के गुण हम किया गेबै। अच्छा मरुआ रोटी खाएंगे माछ के गुण गाएंगे बन गेलै। तोरी का गमक तो बहुते नीक आबै छै पलोथी तऽ एते नीक हवा के तही। आरो तोरी कोना बनबै छै छोरा तरीकबा अगर my त्या नहि ने छै कोई तोरी आरो भाई ओतऽ बनबै छै तोरा। आरो तोरी का कते नीक गमकै छै आरो तोरी का करिया छोरा कते नीक माछ बनबै जी से टप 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 पानि चुऐ छै। जब जब ई छोरा माछ बनेतै ने तब तब हम आबि कऽ खेबै। आहा मन भरल जाइ छै आहा आनंद आबै छै। आहा वाह। यह तुम हमको बड़े नसीबों से मैंने की कहू कक्का, अखन मैं तो धान कटनी में लागल छे। 10-15 दिन जा धान काट देते हम माछ मुर्गा अंडा खूब खा ले छी। हां भाग जो तोरे खूब को अत्यधिक पड़ोसिया तो सब कहवा दे, कहियो मुर्गा कहियो माछ कहियो मांस, आइ बुझाय अंडा का सुगंध आबि रहल छै। आ आइ बेर जाइ छियै। आह पेट भरल जाइ छै। आ आ आ आनंद आबैया। वाह एते नीक तऽ दियाद सब कहबाक छै। वाह आरो पानि ई की छियै? की होइ छै के रे? अरे सार हम पूरा खाइ ले। अरे की करै छी रे? रो मार रे रो रो काई से रुक ना रो की कर रुक के तू कला रो। हम पूरा एक दुईटा तो लगा हम खाइ छियो। आरो साला अंडा खाइ छै से त हमर कम भ जाइ छै। अरे रुक रुक ना रुक रुक के अरे आ तू की करै छली हमरा घर में? आइ की करै छली? कहै छियो कहै छियो कहै छियो हम तो दुईटा लगा गेलियो ना, कथी ला मारै छियो? अरे सार तू अंडो खाइ छली क्या त हमर कम भ जाइ छले। सार तू अंडा किया खेली? अंडा किया खेली? आइ अरे सार त्या दुआरे त हमरा अंडा के स्वाद नहीं लागे जल। तार तू सुंघबो करै छली और खइयो लै छली। हैं खइयो लै छली? आइ हमरा नहीं मार। बता हमरा घर में तू सोइन केना के फोड़ देली? हम सोइन ना बोलियो, हम खाली टा खाइए टा। फेर झूठ बजबी? नहीं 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 झूठ बजबै। बता कै दिन से एना करै छली? त्या त हम जहिया बनैये त हम कहियो कम केना भ जाइ छै? ई त ई तार खा जाइ छलै हमर अंडा माछ मुर्गा सब, एको दिन ने स्वाद रहै छलै, सबटा स्वाद सुनै छलै। आइ तोरा मारि के फेंक देबौ। छोड़ दे छोड़ दे। ना गलती करबे करबी सर? नहीं गलती करबै। गलती करबी? नहीं करबै गलती। चल कान पकड़ के उठ बैठ कर। कान पकड़ के उठ बैठ कर। 1 2 3 अरे चल भ गेलै, चल जो। साला दिन से अयली त हम टेंगरी तोड़ के हम फेंक देब। तो नीक लगा तो लाइक कमेंट और सब्सक्राइब और शेयर जरूर करबे। और खाइयो के मन हाथ तो हमरा लाइब का खा लेब आ सुगंधो ल लेब।